समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम संजीव झा स्वागत करै छी अहाँ सबके हमर दोसर ब्लॉगमे। हम बहुत खुश छी, आइ हम अपन गाम वापस जा रहल छी मिथिलाञ्चलमे, तऽ अहाँ सब यात्रामे बनल रहू, हम अहाँ सबके टाइम टाइम पर अपडेट करैत रहब। नगरिया हमर स्वर्गो सँ सुन्नर भैया। एखन हम पटनासँ क्रॉस कऽ चुकल छी आओर ई अहाँ सब देख सकै छी सिमरिया पुल छै। अहूँ सब सबगोटे प्रणाम कऽ लिअ। आओर ई बहुत डेवलप कयल जा रहल छै नीतीश सरकारके द्वारा, नीतीश कुमार जीके द्वारा। तऽ सुनऽमे आयल जे एकरा हरी की पौड़ीके तरह बनायल जेतै, जाहिपर साँझके गंगा आरती वगैरह जे होइ छै सेहो ओहिठमा हेतै। तऽ बहुत नीक छै। सिमरिया लोक बहुत लोक अपना मिथिलासँ आबै जाइ छै। हमरो आइ बहुत दिन बाद दर्शन करऽके भेल। एखन बहुत ज्यादा पानि छै एहिठमा आओर देख सकै छियै कते सुन्दर। इम्हरका छोड़ा सब पत्थर सेहो फेंक रहल छै, देखियौ तऽ केहन उपद्रव कऽ रहल छै।